खा खा कुद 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 टिक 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 कुद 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 भूख लागल छौ? हाँ दे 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 खा दे खा ना खा ना खा ना कुद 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 ले आरियो आ आ आ खा कुद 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 तोरा से नहीं खेतो अरे बाप रे। तोरा से नहीं खेतो हमरा से खेते बुढ़िया हमरा से खेते बाप रे बाप ले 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 कुद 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 अरे खा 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 अय्या नी रोटी है नी है रोटी खो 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 कुद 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 खो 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 ले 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 आयो आ आ आ आ आ कुत्ता बुझाए नहीं खेतो खा के पहले से मोटायल हो। एकरा बने त एकरा पचकावे पड़तो गई बुढ़वा जे छोड़ के चलि गेलो तैयो ओकरा नाम पे बुढ़ारी में मांग में सिंदूर करै छै लाज नहि होइयो गई वहाँ सब हेते ना हाँ भरि मांग जे पति के लंबा उम्र रहे बुढ़वा तऽ मरि गेलो बाबू हमर टीवी दर के तैयो ओकरा नाम से सिंदूर लगबे बाप रे बाप साड़ी पहरे मसमात वाला सिंदूर लगबे सोहागिन वाला शौखिनदार सिंदूर त सिंदूर लो लिपस्टिक त देखियो बाप रे बाप बुझे जे फेर से हमर घर वाला चले अब जे भागि गेले जे ऊपर गेले कि कतौ गेले के देखि गर्दन खा, गर्दन खा। जो दरवाजा पर जते गाय हगने मुतनी होते सबके थैर गुड़ा के साफ कर ले जो आ बकरी के चरा के ले जा तब खाना मिलतो घर में ढुक जा हन हन आल हाँ यहाँ खाए लागे हखन बाप रे बाप सुनो ना की ओजका खोराक ओकरा मिल गेलै आब अहाँके ड्यूटीके लेट होइए देखियो बात बात में हम भूलि गेलियै बहुत दिन टाइम भऽ गेलै सर बजबो जाउ बाप रे बाप ओ तऽ मर्दाबा छै जे ओकरा साइन करै छै आ ओकरे हाथे बाटे एकरा गंडी चाचा हाँ प्रणाम खूब खुश रह खूब कहाँ जाइ छलियै अरे कहिना गाम दिस जाइ छियै घुमै कनि, फिरैके हाँ, लेल? हाँ धाम पर मन नहि लगै छै ने हाँ तऽ एकठाम झगड़ा भऽ गेल छलै हँ तऽ कहल कि कनि अबियौ तऽ ओहिठाम गाँव घरमे कुछ पता चलैया कि नहि कथी किछु नहि पता चलैया की भेलैया से हैं किछु भेलैया तऽ भेल है ने हमरा तऽ नहि मंगला जे मंगला है हाँ ओ पुलिस में पुलिस जकरा वाला? नौकरी छै हाँ से मत पूछू घिना रहल है बगल दऽ के आबै छलहुँ हमरा हाँ। आ किछु आदमियो कहलक जे माँके एते मार मारे है एते मार मारे है तकर जवाब नहि आब अहाँ तऽ बुजुर्ग छियै कम से कम अहाँ तऽ एहि चीज पर ध्यान दियौ हैं कम से कम अहाँ तऽ समझियौ यानी ओ अपना माय के मारे माय के बड मारे छै ओहो की तऽ डॉग यानी कुत्ता बना दे है आ तब कुत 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 कहलक तब रोटी जे है से खिबे है ओकरा आ नहि खाइ तऽ जबरदस्ती कंठ पकड़ि के खिबे है हे यौ ओ छौड़ा तऽ एहन नहि छलै हँ बताउ। पुलिस में नौकरी भेल छै ओ तऽ सबटा बात बुझै छै आ कुत्ता बना कऽ ओकरा राखै छै बड दशा करै छै ओहने माँ है जे ओ बर्दाश्त करबै तऽ जीवित है नहि तऽ दोसर माँ तऽ मरि जेतै कतौ जाके अहाँ बुजुर्ग छियै कम से कम ओकरा समझैयौ बुझैयौ अच्छा अच्छा कोनो बात नहि छै अखन तऽ हम पंचायतीमे जाइ छी हम उम्हरसँ घुमै छी ने तऽ हम जेबै अगर एहन बात होइ छै ए तऽ समाज कथी लए छै आँय पुलिसमे हेतै अपना घरमे हेतै आँय ताहिसँ मतलब नहि छै लेकिन आखिर ओकर माय जे छै ओ तऽ समाजेके छै ने यौ समाजक छै। बाहरसँ तऽ नहि आयल नहि आयल छै छै आँय हँ हम वएह आब- दुआरे अहाँ कहलहुँ कि अहाँ बुजुर्ग छियै अहाँके बात एकदम मानतै नहि नहि हम जे जेबै ने तऽ ओकर मरलाहा छै ने आ सेहो जे छै से कहतै जे आब ई काज नहि करब ठीक छै जाउ प्रणाम कते दुख से बेटा के पोसलिए पाललिए से हमरा एते हमरा नतीजा करैया पुतो तऽ पुतो बेटा अपन होइ एते कर्जा महाजन सब कुछ कऽ के दोसरा के घर में चौका बर्तन कऽ के पढ़ैली लिखैली नौकरी धरैली सब किछु व्यस्त चलि गेल हमरा भगवान ऐसे नीक हमरा उठा लेने रही तऽ ई दिन देखल जाइ छियै दोकान सामान नहि सब करे नहि लेकिन छै अरे काकी सुनू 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 के अरे की पूछै छी हाँ। एक तऽ भोरे भोर कनी मनो भेल मंगला घर गेल रही अच्छा अरे मंगला के जो बहू है हाँ। मंगला के माय के मार मारे है बड मार बुझलिए सुनू बौआ एगो चीज हाँ। लोकके अपन अथी अनकर ट्रैक्टर बड़ सूझै छै, अपन ट्रैक्टर नहि सूझै छै। अहाँ कहै ला मंगला की के- चाहै छियै? सुनू, अहाँ मंगला के की दूसै छियै? अहाँ जखन दारू पी कऽ अबै छियै आ तखन जे माय के डेंगाबै छियै, बाप के डेंगाबै अरे छियै, हम माय के बहिन के डेंगबै छियै तऽ डेंगाबै गलतिये छियै पर डेंगबै छियै। ओ गलती बिना पर बात डेंगबै ककरो से छियै। लड़ि ले है आ गाड़ी दे हमरा। तऽ ओहो तेनाहिते गलती के रहत तऽ मार नहि हेतै। से पहिले कहू, अहाँ अपन ट्रैक्टर सुझाइया जे अहाँके दोसर तऽ के कहनाइए निहार नहि बेकार पीने भऽ गेल, छियै, आँय? बेकारे कहलियै। एहने पंचायती अहाँ करै छी। बट अपन ट्रैक्टर निहारे नहि है। ज्यादा बजू नहि। क्या रे बाजब? अहाँ अपना सास के नहि मारै छियै? नहि, नहि मारै छियै। देखै छियै हम मारै। तब की? नहीं तऽ कोने करा। रोडे रोड कोने है। रोडे रोडे कोने है। ओ दिन हमरा कहै छै। अहाँके माय जे सबके पैर पकड़ने फिरे चलू, हमरा बेटा के पैर समझाउ पकड़ने बुझाउ गा। फिरे। हैं? अहाँके तऽ ट्रैक्टर कहियो काम तऽ के काज जेल लऽ जा। जायत उठा कऽ ना माय के जे मारै छियै से माय। कोइ छी अंगना में? की भेल? अंगना में जे किछु रामा खटोला अहाँ सब करै छियै अपना साउसके संगे, की सोचि कऽ करै छियै? ई सोचि कऽ करै छियै आ कि हमर घरवला पुलिसमे अछि तऽ हमरा हैत तऽ नङ्गटे नाचब, हँ तऽ के हमरा किछु कहत? तऽ देखियौ, समाज बड्ड बड़का चीज होइ छै। जँ समाज पड़ि जायत ने तऽ बड़का बड़का पुलिसके जे छै ने वर्दी खुलि जाइ छै। अच्छा, वर्दी जहिया खुलतै ने तहिया सोचि लेबै, ठीक ने? अच्छा, जाथिन कॉल भऽ गेलन तऽ। नहि नहि, आ ताबे तोरा जेना हेतै, नङ्गटे हेतै तऽ नङ्गटे नचबह। कहि देलियनि हन हम। ए! मुँहमे लगाम लगा कऽ बजथिन। औंगरी नहि तऽ नीचा जे कऽ नहि से कऽ देबनि औंगरी अखनी हम। ई जे नहि से ई कऽ नहि देबनि। बुझिया जे हम पुलिस वाला के घर वाली छी। आ नहि, हैं? ई गाँव के छथिन तऽ कथी हैं? कबारथिन? कथी कबारथिन? ए! माथ मे के बाल हैं, कथी कबारथिन ई? से बात छै। चपरासल बात हमरा अंगना में आबि के चपरासल बात बात। ए! हमर साउस ई छियै, हमर अंगना मोन छियै, ए! हमर घर छियै। ई गाम में तोहर अंगना छ, शहर में कोनो टोल टोल टापर में नहीं छ। अरे पंचायती हैं? करेला हमरा अंगना में पंचायती आबि के देखा। पंचायती तऽ एहन कऽ देबऽ ने, हँ, आ कि दुनू प्राणी ओकर तऽ वर्दी जेबे करतऽ आ दुनू प्राणी जेल में जे छै ने जेल खटैत रहिय। ताहि दिन तऽ बत्तीसो दाँत हमर तोड़ के हाथ के ददवा खेले। ए तऽ तोरा चैलेंज करै छौ, आइ के बाद यदि मौगी के मारली ना, ए अपना सास के मारली ना, बेसी बाजबी तऽ तोरो थपड़ा देबो अखनी। हमरा निकल थपड़े अंगना भी? से। निकल, हमरा निकल थपड़े बाबू भी? अंगना से। ए, अच्छा। मुंह उठा ले छथिन, ए, आबै छथिन थोपड़ा ना, पंचायती करै ले। थोपड़ा ना। पंचायती कर तू बाज ए? देखो बेर चपरासल बाज ने जाके ठोटी में हाथ दऽ के पटक दे चुकनी। आइ तोरा बाज ना चेतावनी दऽ चपरासल। कऽ जाइ छियौ। ए, बड़ी तू सम्हरि जो, उखाड़ लिहे। बुझला ना? उखाड़ लिहे, जो। हाँ, उखाड़बे करबो। उखाड़ लिहे, जो ना। उखाड़बे करबो। उखाड़ के मोच आब तऽ आओर उखाड़बो। ए, धो देबो अखनी पिछुआरा में को बंहक पोता टाटी वाला तेने रे। अनकर पंचायती करे ला आबै छथिन घर में अनकर। बताब, अपने तऽ सास के जेना तेना कऽ के रखे है दाँत वाली। हेयौ भैया, सुनू। हाँ, कहू। अखने हम ललिया के घर गेल रहियै, नहि है मंगला? हाँ। ललिया के बड मारि मारे ओकर माय है, से तऽ चिन्हते छियै। से तऽ चिन्है छै। आ दुनू प्राणी मिल के मारे है, आ केना केना पढ़ा लिखा के पुलिसो बना देलकै, तैयो। आब बताउ। आर छोड़ू। हाँ। आ ई मौगी दाँत वाली मिलल हमरा, ओकरा इएह बात कहले, आब हमरे उकटि पुकटि देलक। के दाँत वाली? हाँ। अच्छा, मतलब अहाँ जे दोसर पर्दा अहाँ बतबै छियै, हँ। अहाँ तऽ अपने खिपा खा पी के जैसे अहाँ जे माँ बाप के अहाँ दशा करै छियै, दुर्दशा करै छियै, अहाँके दोसर पर्दा देखे दै छियै अहाँ? अयो, हम मारै छियै तऽ एक तरह से मारै छियै। हँ? एना तऽ नहि मारै छियै। अहूँ तऽ सएह हम करै पीला छियै। के फला घसकि जाइ छै पीला के बाद तऽ मारि बैठे छियै। एहनो कहन पी खा के लोग जैसे माँ बाप के मारतै हैं? अपन टेटा हानि निहारबे नहि करै छै, पिलाइ दोसर तऽ के टेटा कंट्रोल निहारबे करिए करै रहल छै। छियै। आब ओते नहि पीबै आब। हँ? आब नहि मारै छै, पहिले अहूँ मारै सुधरि छलियै। जाउ। सुधर बुझि गेलियै? बेकारे तोरो कहि देलियै। हँ? अच्छा ठीक है, जा। जा दो। बौआ रहो। हाँ काका, प्रणाम। हाँ, खूब खुश रह, खुश रह। ठीक छ? गोर लगै छै तऽ बड़ चिकन हमरा लगैया। हाँ। हाँ, आ जहिया तोरा नौकरी भेलौ ने ताहि दिन पूरा गाम जे छै सबके गर्व भेलै जे हमरा गामसँ एकटा अरे इंस्पेक्टर। गर्व केना नहि हेतौ? गाँव में तऽ एकोटा पुलिस रहै के चाही ने। हाँ, लेकिन काल्हि के डेट में कोनो घटना होतै तऽ ओकर रक्षा एकदम, करे के लेल एकदम। हम छियै ने। लेकिन बौआ रो, हाँ, जँ पुलिस वाला के घरेमे बड़का घटना होय, हाँ, तखन तऽ कनि जे छै समाजके सोचऽ पड़ै छै ने। की कह। बजै छ तू? आब जे कहै छी से पहिने सुनि लेना। जवानिएमे जे छै तोरा भेलाके बाद जे छै से तोहर बाप कतऽ गेलो, हरा गेलो, भुतला गेलो, मरि गेलो। तोहर माय चाहितो तऽ दोसरो बियाह कऽ सकै छलो, लेकिन नहि केलको। जेना भेलै दुःख काटि कऽ तोरा पोसलकौ, सब किछु केलकौ, ऐँ पढ़ा लिखा कऽ तोरा दरोगा बनेलकौ। आइ दरोगा भऽ गेली, बियाह शादी भेलो, तऽ तू मायके मारै छी ने? अच्छा अरे माय के केना तू मारै छी तऽ माय के मारी नहि तऽ कथी करी आरती उतारियै आँय आब बूढ़ पुरान भेलै तऽ आब दरवाजा पर बैठल रहतै ने हाँ। मरैया में रहतै ओकरा टाइम से हम खाना पहुंचा देबै जखनी खाय के होतै तखनी ओ अपने से ढुकि जाए घर में आब बूढ़ा बेटा पुतोह सुतल रहतै खाइत रहतै आ तब जे बीच में ढुकि जेतै तऽ मारि खेतै कि नहि खेतै अरे रौ भूख लागल रहतै तऽ हल्ला कऽ देतै जे हम ए, खाना खायब तोरा कहतौ अपने से निकालि ए, के नहीं, खाइ नहीं, बता ओकर तऽ। नहीं नहीं ओकर घर छै बूढ़ भऽ गेलै आ ओ घरे में चलि ताहि लए तू चारि चोटी के मारबियो ओकरा मारबै रौ। तऽ कथी करबै? हैं? आ कुत्ता बना बना के ओकरा देबही खाय लए रे ए आब उहे लायक है उहे लायक छै। या जब बूढ़ भऽ जाए तऽ कसाई हाथे बेच दै है तऽ अभी बूढ़ भऽ गेलै तऽ घर में रहे के लायक नहीं है ओ बाहरे में ठीक है एते देखै छै अच्छा, देखै छै अच्छा। नहि होतै तऽ अनाथ आश्रम में धोएबै हाँ तऽ तोरा लगे वृद्धाश्रम में। नहीं नहीं तऽ समाज तोरा जवानिए में जे छौ ना अनाथ आश्रम में देतौ कथी? सम्हरि जो बौआ समाज कहलियौ ने, हमरा कथी ए करतै? सम्हरि जो समाज हमरा की हाँ, करतै नहीं तऽ ए ई- नौकरी अपना बदौलत लेने छियै समाज के अच्छा, बदौलत लेने अपना छियै बदौलत। कानून ए, अपना हाथ में कोर्ट सुन ना। कचहरी थाना पुलिस सब हम जोतना अच्छा जानै छियै अच्छा तऽ जै हे। नौकरी पर कूदि रहल छै ने हाँ। 5 मिनट में चलि जेतै ए हाँ। केहन केहन गेलै तऽ मोछ वाला एलै हन ए अच्छा रुक छोड़बौ तऽ नहि तोरा हम ए समाज के गंदा करबी रौ आ समाज के गंदा हुअ देबौ देखा दै छियौ तोरा हम केना नौकरी नौकरिए खयबौ तोहर हम पहिने सबटा फुरफुरी निकलि जाय खेलिए कहीं खाना या तो दे ना बाप रे बाप एक राति हमर बी पी हाई से लौ की होइ छै कि फेर तू हमरा तांडव करे ला माथा पर कतौ से न कतौ से ई कल मुँही देखबै ला पहुँच जाइ छी आँय ओय तोरा कोनो बाप बौना उना नहि बचै तू समझ गेली बौना बेटी कोना नहि बचै तू भसिया रुक की कह सौंसे गाँव तोरा जानकारी कयल भऽ गेलौ ने सबके बैन परोसल भऽ गेलौ हम ककरा की हमर कर बेटा पुतोह हमरा मारैया हम ककरो तो नहीं कहली तो ओहिना ओ घंटिया जे बहु पोता आयल रहे हमरा संगना में लड़ि के हम गेलै नहि हन ककरो आ ओ कहलियै। मौगी ओहिना लड़ि के गेलै हन हमरा से आँय कौन मौगी हम नहीं चिन्है छी ककरो नहि चिन्है छी जो चुगली लारै छै तकरा तू नहि चिन्है छी हमरा ओहिना ओहिना आयल हन। बोल बोल तू करऽ की चाहै छी आँय? हमर किछु से जे दूगो नहि। रुपैआ कमाइ छै से तोरा देखल नहि जाइ छै जे कते अबला करला से तोहर नौकरी भेलै पुलिस मे और सोचलियै जे खोपड़ी हटा के पच महलाय के बेर ठकबै तऽ सबके नजर सबके नजर एकरा एना रखने छै आँय ई मोटरी के एना रखने छै ई बुढ़वा हमरा कहै छल कि नौकरी खा जेबू केहन केहन गेलै बाबू तऽ केहन केहन ई बुढ़वा एलै बुढ़ारी में नौकरी खाइ आइ धोती आइ गे तू गाँव में जाइ छी सबके प्रचारे ले लगने के लिए तऽ केना गाँव में पता चलै हम सब नहीं जाने छी के केना पता पूरा गांव में हल्ला कर देलकै बेटा पुतहु हमरा मारे है पुलिस वाला भऽ के मारे है जे हेतै से आब हेतै जब ई हमरा से के नाक के कटाइए देलकै छोड़ दे हमरा खाली छोड़ दे हम की बिगाड़ने छियै जब तक जीबी हमरा से के नाक के कटा के रख दे हाथ नीचा कर एना पकड़ रोटी पकड़ छोड़ दे बगला हमरा की छोड़ दे उसको बिगाड़ने फिर गांव में हल्ला छियै कर हट हट सबके एहिमे लपटा हट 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 पोसा पालक के ये सिला देले तो हमरा रे बगला जन्माबै छै के साउस में ना पोसै छै के साउस में ना आ बेटी पुतोह के नहीं आनै छै बेटा के बियाह के नहीं करै छै बेटा के के नहीं पढ़ाबै लिखाबै छै तोरा नहीं बाप रे ये तू तऽ एगो बेटा जनमलही हम तऽ देखिए दर्जन के दर्जन निकालबै हाँ के क्रिकेट टीम खड़ा करबै क्रिकेट तोरा तऽ उहे दिन चलि जायके चाही जहिया बुढ़वा उड़ेर गेलो कि मरि गेलो तत्ता वहिए तोरा चलि जायके चाही लेकिन तू बहुत बड़ा गलती कऽ देली बहुत बड़ा गलती आइ कऽ सुनू देली ने आब हम एकरा से थाकि गेली आब जानै छियै एते चैलेंज दऽ दऽ कऽ सब हमरा जाइए अंगना से जकर जवाब नहि। ओकर हमरा दियौ नीक जकाँ। खेला समाप्त करू। बढ़िया से टंगरी तोड़। एकर खेला समाप्त करू। हमरा भूख लग गेलो, चल हमरा खाना दे। एकरा छोड़ दी रौदा में नहाइते बान्हल टेटायल रहते, भूखे प्यासे अपने धूप में टेटा के मर जेते। रे मनसा, फेर केनहु से कोई अयतौ आ ल जेतौ वीडियो बना कऽ, हे, देखा देतौ फेर चुपचाप थाना पर। हमरा के ना घर में के अपने थाना पुलिस कोर्ट कचहरी के जोत जोते छै। चल, अपने धूप में टेटा के सुखा के मर जेते, चल। नहीं मरते तऽ लास्ट में मारि देते। भगवान, ऐसे नीक हमरा सब दिन के ही डोलैया से नीक हमरा मृत्यु दादा, आब जिया नहीं चाहे छी।